नमस्कार, हम छी अक्षय। अपने लोगन देखब शुरू कऽ चुकल छी मिथिला चैप्टर पर पॉजिटिव मिथिला, मने चौबगली से बढ़ि रहल अधलाह खबर अर्थात निगेटिव न्यूजक दबावक बीच दिनक शुरुआत एकटा नीक खबर से, मने भोरे भोर पॉजिटिव मिथिला। बीतल 14 अप्रैल का सूर्य के मेष राशि में प्रवेश करते खरमास खत्म भऽ गेल आ शास्त्रक अनुसार एकर अर्थ ई भेल जे आब मांगलिक आ शुभ काज भऽ सकैत अछि। वा एकरा एना सेहो कहि सकैत छी जे खरमास खत्म होइते मिथिला प्रक्षेत्रमे लगन पातीक मौसम आबि जाइत अछि। मुदा आगू बढ़बासँ पहिने एहिठाम ई बुझब जरूरी अछि जे आखिर खरमास होइत की छै। तऽ जँ ज्योतिषीय दृष्टिसँ देखल जाय तऽ संसारक प्रत्यक्ष देवता मने सूर्य जखन जखन बृहस्पति के राशि धनु आ मीन में प्रवेश कऽ जाइ छथि तखन तखन खरमास लगै छै। कहल जाइत छै जे खरमासक अवधि में पृथ्वी पर सूर्यक तेज कम भऽ जाइ छै आ इएह कारण छै जे खरमास में मांगलिक किंबा कोनो शुभ काज पर विराम लागि जाइ छै। अर्थात खरमासक समय में ब्याह, मूड़न, उपनयन, गृह प्रवेश, गृहारंभ सन काज नहि कयल जाइत अछि। से इएह 14 अप्रैल के खरमास खत्म भेल अछि आ आब 1 मई से लगन पातीक दौर शुरू भऽ जायत। से एहि बर्ख मई में 11 टा आ जून में सेहो 11 टा ब्याहक दिन अछि। से जब ब्याहक दिन सब पर नजरि दी तऽ मई मास में 1, 3, 7, 11, 12, 17, 21, 22, 26, 29 आ 31 मई के सहनाई बाजत। तो ओतहि जून मास में 5, 7, 8, 9, 12, 14, 18, 22, 23, 25 आ 28 तारीख का शुभ मुहूर्त अछि। आ इएह सभक बीच मिथिलाक सुप्रसिद्ध सौराठ सभावास सेहो 19 जून से 28 जून धरि रहत। एकर अतिरिक्त जब मूड़न दिन सब पर नजरि दी तऽ अप्रैल मास में 3 टा दिन 24, 26 आ 27 अप्रैल के अछि। तऽ ओतहि मई में 1, 3, 8, 22, 24, 29 आ 31 तारीख के मूड़नक दिन अछि। तहिना जून मास में 1, 2, 8, 21 आ 28 तारीख के मूड़न हेतै तऽ उपनयन मात्र मई मास में हेतै, जाहि लेल 1, 22, 24, 29, 30 आ 31 तारीख निर्धारित छै। एकर अतिरिक्त जँ दुरागमनक दिनक गप करी तऽ अप्रैल मास में 20, 23, 24, 26, 27 आ 28, तऽ मई मास में 1, 4, 5 आ 7 तारीख नीक दिन अछि। से लगन पाती के देखैत एक दिस जतऽ मिथिला प्रक्षेत्रक गाम गाम में चहल पहल बढ़ि गेल अछि, जिनका घर में शुभ काज होबऽ वाला छनि से सब गहना गुड़िया से लऽ कऽ कपड़ा लत्ता धरि सब किछुक खरीदारी में लागि गेल छथि आ तकर परिणाम ई जे बाजार सब में सेहो लोकक भीड़ बढ़ऽ लागल अछि। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमराक पाछा से सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। अहाँ सबक दिन शुभ हो ताहि कामनाक संग एखन दिअ विदा। नमस्कार।